बाप रे बाप, हमर मायके अचार ओ हमर माय जे बना दै है, की धऽ कऽ बनबै है, न धऽ के बनबै है। हमर मायके अचार अनरो खाइ है तऽ ओ देखे लगै है, बैरो खाइ है तऽ सुने लगै है। आ हमे नैहर फोन कलियै, की कहलियै, गे माय कनि अचार भेज दियै। हमर माय नेमोके अचार भेज देलकै नैहरसँ कि लुखिया गे खाइए। बाप रे बाप, ई अचार जे मकइके रोटी पर नून धऽ कऽ खैतै, बाप रे बाप, भरि दिन खानो नहि खैतै, एक लोटा पानि पी लेतै। परसुए तरसू हमर भाय भेज देलकै, लगै है कि 2 साल 3 सालके अचार है, खूब पुरान। की हो, परसुए तरसू हमर भाय भेज देलकै। नहि खबै तऽ माइयोके दिलमे कचोट रहतै आ हमरा अपने दिल ललचाइ, कनि खा कऽ देख लै छियै। गे बाप रे, कुमार जे रहियै हम तऽ माय कोनो पाती पातीमे धऽ दै कुमार जोगा कऽ, आ हम की करियै, खोदि खोदि कऽ कोठी कन्ना पर से इसकुल ले जइयै तब खइयै। आब कहाँ उजुग है, कहाँ जमा, बड़ सबदगर लगै है हमरा मायके हाथके अचार। बाप रे बाप, कर को हमर मौसी आर कह गे दाइ भेजी। बाप रे, बड़ खट्टा है। बाप रे, ई कथी पेट में मसूर दे मिलल। ए आई भोरे भोरे झाड़ा फिरने गेलै नोहे से देली। ले अपने जमाई गए 21 साल नहीं साल के अचार है से नहीं जान कि हमार माय बुढ़िया के सूझलै नहीं कि खराबे अचार भेज देलकै। बाप रे, जाय बेर दाँत कटै छै ताहि बेर पता छै लगै है धलकै अब हमरा रिएक्शन। बाप रे, आब बुढ़ारीमे आब कते पदबै नहि पदबै। एक काम करै छी, जब पदनीये वाला बीमारी धलकै तऽ दुनू मौगियोके खिया दै छी, हम पदबो पद बड़की छ हे। माय केना हल्ला करऽ लगलखिन, छौड़ा झाड़ा फिरने छै ओकरे जे छै से धोइ छलियै। की भेलन? जा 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 मैया के मैया, हाय माय, ई कोन जे छै से लक्षण छै? की भेलन? बैठा ने। की कहलियौ की गेलखिन नहि जे छै से भोरे निकास विकास जे एना कऽ जे छै से ननिया सास तोरा लए सनेस भेजलको खा। गे गे ये माँ, ये कथी छै एहिमे ये? अचार, अचार। अचार। ये माय, ये अचार खाय लए तऽ हमरा तऽ जी से पानि गिरै छलै। खा ने, माय खा, के जल्दी नानी भेजलखिन हन। बाप रे, अचार के तऽ हम बड जे छै से आशकी छियै माय ये। खा खा, कोई दिक्कत नहीं। ननिया सास कहलियन कि आब तऽ ई हम जे छै से तरकारियो साथे खेबै, रोटियो साथे खेबै, दालियो साथे, हम सब साथे खेबै ई अचार। मैया के मैया, बड़ नीक छै अचार ये। पहिले एगो खाना ला तऽ खैहा जिंदगी भर। ठीक छै। बड़ स्वादगर छै माय जे। है, एक रति हिनकर लक्षण नीक छै, रुकथि। माय गे माय, माय ई की भऽ रहल छै हमरा? जे हमरा भऽ रहल छै। एने तक अचार खेलियै, एने पेट जे छै से गड़गड़ करऽ लगलै। आँय माय गे माय, ई की भेलै ये? ये my, ये my, ये देख क्या? My गे my, ये ये सुन ना। ई अचार केहन छै ये? खैलियै से सुन देखियौ। ना, आब हमरा पदस पदस आँख के रोशनी चलि गेलो, आब हमरा नहि सुधार देतो। मैया के मैया, बाप रे बाप, अहाँ के तभी बज्जर खसी अचार हम नहि खेबै बे लथी। खो। हम नहि खेबै माय। बाप रे बाप, हम कोन उपाय करबै? ये छोटकी ये ए माय, ये नहि आबै छै छोटकी। कहलियन कि ई अचार खेलखिन तऽ अचार देखते जे छै से तुरते जे छै से पूरा देह के जे छै निकलल जा रहल अपना छै ने। दुनू के भेबे कैले, सुन ने, अपना दुनू के भेबे कैले तऽ छोटकी के बच्चा ओकरो खिया दे। हाँ ठीक छै। छोटकी ये छोटकी माय गे माय, आ आ ननिया सास सनेस भेजलको, जल्दी खा ला। हमरा आरके कोई गारंटी नहीं हो। हाँ, कखनी जीबो कखनी। माय किया पाते छथिन? दूर नहि गेलखिन। खाओ ने तऽ पता चलतो। कनि अहाँ खा ली, अहाँके अचार नीक लगैया। हे बड़की। माय गे, माय गे माय। आब की करबह? गे my गे my. एक काम कर, चित्रा में चित्रा लग रहा कहीं कोनो ते कने। My गे, बच्चा खसे जे पेट में तो पूरा गुर गुर करैया। ये काम करू, आप कोनो पे करबै ये। ये my, ये my, हमरा लगे है यह अचार खेला के अहाँ सब आना के भेल या अहाँ के ये छठ लगल या किया अहाँ सब हमरो खिया देलिए। आइए my, जब था छल अहाँ के ई खराब अथी अचार है त किया खियालिए हमरा? सुना ना, अब तीनू के रिएक्शन करिए गेलै त एनते करबा कि की डॉक्टर कहू, ने केहन नानी भेजलकै अचार। My तऽ जे छै से पदत पदत तोहर यहाँ तऽ माय ये भेजल ना, दीदी, माय भेजल। अहाँके विचार नहि करबाक चाही। आँय, जब my जे खेलकनि तऽ अहाँ जे खेलियै अहूँके भए गेल तऽ हमरा किया अहाँ खियालियै? झगड़ा करते रहा जे अइले हन आ माय के नैहरा से अचार आ नहि देलियै, बड़की अहीं खा गेलियै, अहाँ झगड़ा करते जब बात कहू की कहबै कि डॉक्टर नी के फोन कर, डॉक्टर के फोन करू ने ये दीदी। हम केना फोन करियै गे? ठीक छै। बाप रे बाप, माय ई कहै छथिन तऽ बाप रे बाप। ये my ये डॉक्टर के फोन करू। हेलो, ये डॉक्टरनी साहिबा, ये गोर लगै छी ये। गोर लगिए बाप रे पहिले। केना आउ ने ये, बहुत इमरजेंसी भऽ गेलै, हमरा अंगना आउ ये, नहि तऽ नहि जानि की से की घटना भऽ जेतै हमरा ये। आ, आ, आ। ये डॉक्टरनी साहिबा, केन जल्दी आउ ने, हम लालमुनिया बजै छी। हमर हालत खराब भऽ रहल है। आबू, राखै छी। हाँ, राखै छी, हम लालमुनिया बोलै छी। आब आउ हम जल्दी। आब कनिया, बाप रे, आब हम मरबो। गे माय गे माय, बजर खसे, आब हम कोनो पे करिए? डॉक्टर ने कते खान अखन तक नहीं बोखल। हाँ हाँ गोर लगता है ये डॉक्टरनी साहिबा। ये डॉक्टरनी साहिबा, इधर आओ, इधर आओ। देखियो ना। इधर, अरे आगे घूमो ना। हाँ, लियो ना ये। My, बाप रे। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। My गे my. ओ थोड़ा देर आराम से रहो ना। कथी भेल छै डॉक्टर जी? जल्दी हमरा इलाज करू ने। ये डॉक्टर ने ये डॉक्टरनी साहिबा, ई की करऽ लगलियै? हमरा सबके इलाज करै लए एलियै कि अहाँ अपने जे छै से आ, आ, हमरा तऽ हल्का भऽ गेल, अहाँ सब कहते या। बहुत बहुत धन्यवाद। अब धरती पर लियो हे कनिया, ए कनिया ए। हाँ, अब ये बुझाया धरती पर या लगे तो हम प्राण उड़ल जाय है। आसमान में चलि गेल छल। चलू, बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर। चलू क्या धन्यवाद का हमको खुद समझ में नहीं आ रहा है कि फिर हमको से क्या बेल होता जा। है। बाप रे। ई,